भाजपामे वैश्य समाजके इग्नोर नहि करल जाइ छै। माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी कथी छै, हम अहीँके चैनलके माध्यमसँ बुझै लए चाहै छियै। आइ ओ वैश्य समाजसँ जुड़ल छै। हमहूँ 32 सालसँ बीजेपीमे छी, हमहूँ संगठनके साथ छी, हम कहाँ हड़बड़ा रहल छी। आइ अहाँके पार्टी एमएलसी बनेलक, अहाँ तुरत्ते चाहै छी हम सांसद बनू, अहाँ तुरत्ते चाहै छी हम विधायक बनू। आइ सुमन जी जिनका पार्टी इतना इज्जत देलकै, फेर ओ एमएलसी के चुनाव लड़ला, ओ हारि गेला, हारि गेला, फेर पार्टी में एलक, पार्टी हुनका इज्जत देलकै। अब लोकसभा चुनाव अहीं लड़ब, एमएलसी के चुनाव अहीं लड़ब, विधायक के चुनाव अहीं लड़ब, तऽ ई तऽ ठीक बात नहि है। आइ महागठबंधन में चलि गेल, लेडीज पर साफ से चुनाव लड़ रहल है। ई सब देश के नीति के खिलाफ, सिद्धांत के खिलाफ, पार्टी संगठन के विचारधारा पर रहे। भाजपा के ओहि समय 2 सीट छलै आ खिल्ली उड़ाबै छलै कांग्रेस वाला सब। आइ देखियौ कतऽ छै महागठबंधन, कतऽ छै कांग्रेस। अहाँ जे महागठबंधन के नेता सब छै उनसे पुछियौ कि अहाँके प्रधानमंत्री के उम्मीदवार के छै। दुल्हा तो पते नहि छै, बराती तैयार छै, 5 साल में कहे हम 5 गो विधायक प्रधानमंत्री बन। आब लोग ओते बुड़बक नहि छै। समीर जी कोनो काज नहि करलक हँ। समीर जी विधायक जे बनलक आ उद्योग मंत्री जे बनलक, कएगो फैक्ट्री लगाबे के काज करलक नहि। अभी 2 दिन पहिले वर्षा जे भेल, पूरा शहर जलमग्न भऽ जाइ छै। पूरे 1 घंटा पानी बरस जाउ तऽ जते कॉलोनी है ओहिमे पानी लग जाए। की काज करलक। नमस्कार, प्रणाम, हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन हम हमरा सबके सामने मधुबनीमे भाजपाके मीडिया प्रभारी मनोज कुमार मुन्ना जी छनि, हिनकासँ बात करब। बात ई करब लोकसभा चुनावके लऽ कऽ बात करब जे आगामी लोकसभा चुनाव जे छै 20 तारीखके मधुबनीमे हुअ जा रहल है। भाजपाके की की रणनीति आओर की एहन एहन योजना सब लेता, ओहिपर बात करब। सबसँ पहिले मुन्ना जी, अहाँके स्वागत है मिथिला सिटी। अहूँके मिथिला सिटी चैनलके बहुत बहुत स्वागत छै, अभिनंदन छै जे अहाँ हमरा आवास पर आके बाइक लेबेके काम करलहुँ हँ। मुन्ना जी, की लगैया जे आगामी लोकसभा चुनावमे नरेंद्र मोदी जी जे छनि, की लगैया हुनकर सरकार बनि पेतै? विरोधी दल जे छनि आरजेडी, इंडिया गठबंधन, ओहो एक कमर कस लेने छथि जे कहीं ना कहीं एबरी पटकानी जे भाजपाके दऽ देता, की लगैया? देखियौ, अहाँके चैनलके माध्यमसँ हम कहै लए चाहै छी कि 2014 में भारत के माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में पूर्ण बहुमत के सरकार बनलै। फेर 2019 में एनडीए गठबंधन के अपार जनसमर्थन मिले श्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में, और जे 2024 के लोकसभा चुनाव है एहिमे फेर से एनडीए गठबंधन के 400 पार के जे नारा है वो निश्चित रूप से पूरा होते। आ बिहार में जे एनडीए गठबंधन है, जे पिछली दफा 39 सीट आयल छलै, एहि बाजी बिहार में 40 सीट आबे के काम करते। एहि ला अयतै कि माननीय प्रधानमंत्री जी के नेतृत्व में विकसित भारत के जे संकल्प है वो बहुत तेजी से अग्रसरित भऽ रहल है। आइ देखियौ शिक्षाके क्षेत्रमे, आइ देखियौ भ्रष्टाचारके क्षेत्रमे। पहिले लोग भ्रष्टाचारमे एते बढ़ल रहै छलै कि शाममे हमर महिला बेटी सब घरसँ निकलै नहि छलै। आइ पूरा 24 घंटा बिजली रहै छै, पहिले लैंटेन युग छलै। आब लोगके पास आब कहै छै महंगाई, महंगाई की छै, समयके साथ चलय पड़त। आइ नरेंद्र मोदी जीके नेतृत्वमे देखियौ आतंकवादमे बहुत कमी एलकै। जम्मू कश्मीर, पंजाब, एहि तरहके जाहि तरहके बॉर्डर इलाका छलै, हमर सेनाके जवान जे लड़ै छलै आतंकवाद से, तऽ हमर सब सेनोके जवान शहीद होइ छलै। लेकिन मोदी जीके नेतृत्वमे आइ देख लियौ कते शांतिपूर्ण छै। आइ 140 करोड़ के जनता माननीय मोदी जी के नेतृत्व में एकदम संकल्पित थे कि हम फेर से माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के बनेबै। केंद्र में नरेंद्र मोदी के लोग देखऽ लेल चाहै छै, अखनो देखऽ लेल चाहै छै। आओर हमर सबके जे लोकसभामे क्षेत्र छै, मधुबनी लोकसभामे, ई जलकर एरिया छै। आओर जलकर एरिया हमर सांसद अशोक यादव जी, जे हमेशा हुनका कहल जाइ छै लोक सबके द्वारा जे सांसद भऽ कऽ क्षेत्रमे नहि घुमै छथि, क्षेत्रमे नहि अबै छथि, वोट लेबऽ लेल अबै छथि। आओर किछु विकास जे होइ छै 5 सालके अन्दर अन्दर जे विकास करऽके हुनका जे कार्य भेटै छै, ओ विकास नहि भऽ रहल छै। देखियौ, माननीय सांसद जी जहियासँ 2019 से सांसद बनला, इनका बिहार में मधुबनी में सबसे ज़्यादा वोट से समर्थन मिला, माने कि पूरे बिहार में सबसे ज़्यादा 4.5 लाख वोट से ज़्यादा से जीतला। लेकिन सांसद जी के भी कुछ मजबूरी भऽ जाइ छै। आब देखियौ, 2 साल कोरोना छलै, कोरोनामे देश परेशान छलै, लेकिन माननीय प्रधानमंत्रीके नेतृत्वमे पूरा जतऽ जे जरूरत पड़ै छलै ओहिमे जाइ छलै। आइ सांसद जीके जे है विकास कार्य जे छूटल है ओ फेर पूरा होतै। आइ देखियौ देशमे आयुष्मान कार्ड जे बनलै हँ ओहिमे 5 लाखके फ्री इलाज छै। आइ देखियौ गरीबके लेल 5 किलो अनाज मुफ्त मिल रहल छै। ओकर बाद देखियौ सड़कके, पहिले अहाँ देखियौ 2014के पहिले पटना जे लोग जाइ छलै तऽ 7 घंटा 8 घंटामे पहुँचै छलै। आब देखियौ 3 घंटामे लोग आरामसँ एन एच पर चलिके पटना पहुँच जाइ छै। तब काज केना नहि भेलै? सब काज भऽ रहल है। आ जे सांसद जीके छूटल काज है ओ सांसद जी फेर जितता तब जे अधूरा काज है ओ पूरा होतै। एन एच कहै छै, एन एच तऽ अटल बिहारी वाजपेयी जीके देन छै, भाजपाके देन छै जे हर जगह एन एच अहाँ देख सकै छी। आओर की लगैए भाजपामे? एक हमरा बहुत ज्यादा कमी लगैए जे वैश्य समाजके ज्यादासँ ज्यादा इनकार करै छथि। आइ सुमन महासेठ, आइ हुनका टिकट नहि भेटलै तऽ आर जे डी महागठबन्धनमे चलि गेला। की लगैए भाजपाके जे दू नीति जे होइ छै, दू आँखिसँ देखनाइ, ई आखिर कहिया खतम हेतै? देखियौ, भाजपामे वैश्य समाजके इग्नोर नहि करल जाइ छै। आइ अहाँमे इच्छा शक्ति है, कर्म है, अहाँ संगठनके प्रति वफादार रहबै तऽ अहाँके पार्टी आगेवला समयमे विधायक, एम एल सी, सांसद बनेता। आइ माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी कथी छै, हम अहीँके चैनलके माध्यमसँ बुझै लए चाहै छियै। आइ ओ वैश्य समाजसँ जुड़ल छै। अहाँ कहलियै मधुबनीके सुमन महासेठ जीके विषयमे। सुमन महासेठ जी जब M L C बनला तऽ संगठन हुनका टिकट देलकै। भाजपा संगठन से ओ M L C बनला, लेकिन सुमन जी संघ के स्वयंसेवक होने के नाते, हमहूँ सब संघ के स्वयंसेवक छी, हमहूँ 32 सालसँ बीजेपीमे छी, हमहूँ संगठनके साथ छी, हम कहाँ हड़बड़ा रहल छी? आइ अहाँके पार्टी M L C बनेलक, अहाँ तुरत्ते चाहै छियै हम सांसद बनू, अहाँ तुरत्ते चाहै छियै हम विधायक बनू, तब ऐसे थोड़े चलै छै। पार्टी कोनो एगो व्यक्ति विशेषके पार्टी छै? आइ सुमन जी जिनका पार्टी इतना इज्जत देलकै, फेर ओ M L C के चुनाव लड़ला, ओ हारि गेला। हारि गेलै, फेर पार्टीमे अयलक, पार्टी हुनका इज्जत देलकै। आब लोकसभा चुनाव अहीं लड़ब, M L C के चुनाव अहीं लड़ब, विधायकके चुनाव अहीं लड़ब, तऽ ई तऽ ठीक बात नहि है। आ ओ हम कहै जय श्री राम, भारत माता की जय, आइ महागठबंधनमे चलि गेल, लेडीज पर साफसँ चुनाव लड़ि रहल है। ई सब देशके नीतिके खिलाफ, सिद्धान्तके खिलाफ, पार्टी संगठन विचारधारा पर चलै छै। सुमन जी के पार्टी टिकट नहि देलकै तऽ एकर की मतलब? सुमन जी के बदौलत पार्टी छै भाजपा, भारतीय जनता पार्टी। एक सांगठनिक चुनाव छै। उन्नैस संघके, जनसंघके स्थापना के बाद 1980मे जे श्यामा प्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयाल उपाध्याय, हमर जनसंघके संस्थापक डॉक्टर अटल बिहारी वाजपेयी जब ओ बनला तऽ देखियौ 2 सीट छलै भाजपाके, ओहि समय 2 सीट छलै आ खिल्ली उड़ाबै छलै कांग्रेसवला सब। आइ देखियौ कतऽ छै महागठबंधन, कतऽ छै कांग्रेस। हम अहाँके चैनलके माध्यमसँ एतबे कहब कि ई सब जे कहै प्रधानमंत्री काज नहि करै, महंगाइ बटेलकै, अहाँ जे महागठबंधनके नेता सब छै उनसे पुछियौ कि अहाँके प्रधानमंत्रीके उम्मीदवार के छै? दुल्हा तो पते नहि छै, बराती तैयार छै। 5 सालमे कहै हम 5 गो विधायक प्रधानमंत्री बन। आब लोग ओते बुड़बक नहि छै, आब महिला सब भी बुद्धिजीवी भऽ गेलै। आब सीधे ऊपरमे देखै छै के देशके सुरक्षित रखि सकै है, जे समाजके सुरक्षित रखत उनके हम देब। आइ देखियौ 22 जनवरीके 500 वर्षके बाद भगवान रामके प्राण प्रतिष्ठा भेलै। आइ आदर्शके पार्टी छै। अहाँ अपने ठीक रहबै तऽ अहाँके समाज नहि, जिला नहि, देश अहाँके नेतृत्व करैके क्षमता देत। मतलब ई कहबै सुमन जी खुद अपन मर्जी से गेला? सुमन जी अपन पैरमे कुल्हाड़ी मारलक हँ और 4 जून के बाद उनका पता चलतै, जहिया 4 जून के रिजल्ट एतै तऽ उनका पता चलतै कि हम बहुत बड़ा गलती करली जे हम भोग रहल छी। एकटा सवाल हमर आओर अहाँके, अहाँ विधायक पदके उम्मीदवार छियै आओर अगला साल जे विधानसभा चुनाव हेतै ओहिमे विधायकके लेल की लगैए, भाजपासँ कतेक अहाँ भरोस रखै छियै जे अहाँके 100% भरोस रखै छियै कि संगठन हमरा आबैवला समयमे टिकट देता। हम 2012 से, हम ओना 1990 से पार्टीमे छी, लेकिन 2012 से हमरा इच्छा जगलक कि हमहूँ भाजपाके एगो कार्यकर्ताके नाते काज करू। काज तऽ हम करिए रहल छी, मीडिया प्रभारी भऽ के हम बहुत सा हम अपन जे हमर वर्क होइए हम करै छी। लेकिन 2012सँ इच्छा भेल, 2015मे भाइ हमरा टिकट नहि मिलल, 2020मे हमरा टिकट नहि मिलल, लेकिन हम संगठनके साथ छियै। आओर हमरा अहाँके चैनलके माध्यमसँ हम एतबे कहब कि मधुबनीके जनता हमरा विधायकेके रूपमे चर्चामे छी आओर संगठनके आशीर्वाद हमरा मिलतै, हम निश्चित विधायक बनबै। की लगैया, एहिसँ पहिले अखनके विधायक समीर महासेठ छथि, की नगरमे अहाँके नीक नीक कऽ काज केलक? एक बेर गिना दियौ। समीर जी कोनो काज नहि करलक हँ। समीर जी विधायक जे बनलक आ उद्योग मंत्री जे बनलक, कएगो फैक्ट्री लगाबैके काज करलक? एकैटो नहि। एको गो नहि। अभी 2 दिन पहिले वर्षा जे भेल, पूरा शहर जलमग्न भऽ जाइ छै। पूरे, पूरे। पूरे एक घंटा पानी बरसि जाउ तऽ जते कॉलोनी है ओहिमे पानी लागि जाइ। की काज करलक? स्टेडियमके देख रहल छियै की हाल है। अहाँ देखियौ बस स्टैंडके। हमर माता बहिन जे आबै छै पटना से, कहीं से भी, तऽ हुनका की दिक्कत होइ है, अहाँ खुद समझैत होबै। की कहऽ चाहै छियै जे चुनाव छै आओर जनताके की संदेश देबऽ लेल चाहै छियै? हम अहाँके चैनलके माध्यमसँ एतबे कहै लए चाहै छी कि 140 करोड़ की जनता 2024 में माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में फेर से सरकार बनत। हमर सबके जे इच्छा है 400 के पार आ बिहारमे 40 हमार। एहिके लेल पार्टीके संगठनके सब कार्यकर्ता के प्रति हम आभारो प्रकट करै छी कि दिन राति मेहनत करै छै। हमर सबके कार्यकर्ता धरातल पर काम करै छै। हमर संगठन बूथ अध्यक्ष, पन्ना प्रमुख तक काम करै छै। पार्टीके एक एक कार्यकर्ता मोदी छै। आइ हमसब मोदीके परिवार छी। 140 करोड़ जनता मोदीके परिवार है आ संगठन अपन काजके बदौलत जनताके बीच हमसब जा रहल छी आ जनता हमरा सबके स्वीकार रहल है। माननीय प्रधानमंत्री फिर 4 जून के बाद पूर्ण बहुमत के साथ एक बार फिर बनत आ मधुबनी में डॉक्टर अशोक कुमार यादव फेर जीतत 4.5 नहीं 5 लाख वोट से। और जे मधुबनी के जनता के छै मांग कि समाजमे नहि आबै छथिन या विकास ओहन नहि कऽ रहल छै, हम अहाँके चैनलके माध्यमसँ एतबे कहब कि डॉक्टर अशोक कुमार जीतत तऽ जे मधुबनीके विकास अधूरा है ओ निश्चित पूरा होतै और वो सब जगह जायत। ओ जे उनका पुछथिन ओ ओतऽ जेतै आ नहियो पुछथिन तऽ एहि बाजी हम अहाँके चैनलके एतबे कहब कि ई बार जीतत तऽ ओ मधुबनीके जनताके आशीर्वाद आ प्यार उनका प्रति बनल रहतै आ ओ सांसदो जी समाजमे रहता। ई लगैया जे आब अशोक यादव जी अगर सांसद पद के चुनाव जीते छथि तऽ मधुबनीमे कुछ विकास करै छथि। मुन्ना जी अभी हमरा सबके कहलथि और हमरा सबके संग मनोज कुमार मुन्ना जी छथि, भाजपाके मीडिया प्रभारी, और हिनका से बात केलहुँ हँ, काहे कि इहो छथि विधानसभा के दावेदारीमे छथि और विधानसभा चुनाव अगला बेर लड़ऽ वाला छै। तऽ अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। ई वीडियो के बेसी से बेसी शेयर करी। बहुत बहुत धन्यवाद।